की हाल चाल छै यौ बेसी गरम मिथिलावासी भए गेल सब? देखियौ पापा जी के एना बेसी सेवा गरम भए होइ गेल छै। हेतै। नहि एते गरम। देखियौ ठण्डीमे पापाके एना सेवा करू, ठीक छै? बहुत ठण्डी छै दिल्लीमे मिथिलावासी, की कहब। दै छै पप्पाके जे छै सेवा बारी भऽ रहल छै। आओर लगैए ठण्डी? आब नहि आयत खाँसी, बुझलियै? एना कऽ प्रेसके जे छै गरम कऽ कऽ पप्पाके सेवा भऽ रहल छै। आ लिअ, खोखी ज्यादा होइए ने अहाँके? आब नहि हैत खोखी। एकरा ससारतै एकरा। एकरा आ आ कनियाके कही अहिना के सेक देतौ तोरो डाँड़के। अच्छा। कि हम सेक देबो? ना, कनियासँ सेकेबै हमहूँ। आओर बेसी गरम कए कऽ दागि नहि दो। ना, किया दगतै से? हैं, देखियौ पप्पा के एना सेवा होइ छै। बड़ गप आ कानैत रहै छौ। ज्यादा गरम नहि ने लगैया बाबू? देखियौ एना सेवा होइ छै पापा जी। अहाँ सब करै जाइ छी मिथिलावासी तऽ कमेंटमे बतबै जाइ जायब। चलू, बाय बाय।